नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। आइ हम सब बातचीत करब ऐतिहासिक विषय पर, जे सब गोटा के आशा रहे, अपेक्षा रहे जे प्रजातांत्रिक काल के जे 2007 में अहाँ के सब गोटा के जे से आशा पूरा भेले। ओहि समय से जे छै से आदमी सब राजनीतिक में खुल के शिक्षा क्षेत्र के या विभिन्न क्षेत्र में जे छै से आदमी बाजऽ लगले, लिखऽ लगले, आगा आबऽ लगले, नेतृत्व करऽ लगले। आजुक विषय बहुत महत्वपूर्ण रहल अछि। एहि विषय के संदर्भ में आइ हम सब अतिथि के रूप में बजेने छियनि कार्यक्रम में, जे पूर्व भौतिक मंत्री रहि चुकल छथि, अखन प्रदेश सभा सदस्य छथि, नेपाली कांग्रेस के कही तऽ वरिष्ठ नेता सेहो छथि, राम सरोज यादव जी, हुनका स्वागत करी। अपने के स्वागत छै। धन्यवाद। ई 2007 सालक प्रजातांत्रिक आंदोलनक महत्व केना देखै छी अपने? एना छै कि तीनटा बात संसार में, साम्यवाद, पूंजीवाद, समाजवाद। तो बिना प्रजातांत्रिक अधिकार के कोनो बात सफल नहीं भ सके। ओना कम्युनिस्ट सबके छलै जे सरबरा के तानाशाह जनवादी केंद्र तब ओ सब खत्म भऽ गेलै। ताहि दुआरे लोकतंत्र अपरिहार्य छै कोनो देश के विकास के लेल, जनता के समृद्धि के लेल। अहाँके बुझल अछि जे 7 साल से पहले बीपी कोइराला प्रवास में रहथि, कृष्ण प्रसाद कोइराला मारन में रहथिन खद्दार साहब। अब उ लम्बा नहीं कहब तो जे पहाड़ से जे गरीब सब फाटल चिटल कपड़ा पहन के आयल रहे और वही तक इंडिया जाते हैं कमाए, इनका बड़ा शौक लगले जे देश में इतनी गरीबी से पहाड़ से झड़ल आदमी रहे। वो की कलखिन, ओकरा नया कपड़ा 3-4 आदमी के पहना के आ जो फाटल चिटल रहे गुदरी कहियो कपड़ा कहियो तकरा पैक करके राना के लिखलखिन जे देख तोरा राज्य में जनता के हाल सुन। लोग वारंट उद्देश्य निकाला कर दिल। कहला के बाद में ओहिठाम बीपी कोइराला रहथि, उनकर जन्म उम्रे भेल रहनि, तो उनका दिमाग में रहे जब 1947 के आंदोलन में उनका दिमाग में रहे जे जाबे भारत स्वतंत्र नहीं होते तब लोकतंत्र कह के मतलब नेपाल में स्थापित नहीं होते। तो वही आंदोलन में लग गया। हजारीबाग जेल में जयप्रकाश नारायण लोहिया जते समाजवादी सब रहे, प्रजातंत्र समाजवादी सब, ओहिमे बीपी कोइराला रहथि। तो ओहिठाम आके शुरुआत भेलै। पहले राष्ट्रीय कांग्रेस रहे, ताहिके बाद में प्रजातंत्र कांग्रेस दुनू के विलय भेलै। 7 साल के आंदोलन आगे एहिठाम शुरू भेलै, दुनू पार्टी मिलके नेपाली कांग्रेस बनलै। तो ओ 7 साल में राणा हुक्मी शासन रहे, हुनका ई रहे जे एकरा खत्म कऽ कऽ, एकरा खत्म करबै शासन के तभी लोकतंत्र स्थापना हेतै। अहाँके बुझल अछि जे 7 साल में 3 पार्टी इन नेपाल हमसब हिस्ट्री में पढ़ने छलियै, जकरा दिल्ली समझौता कहै छै। दिल्ली समझौता भेलाके बाद में राजा राणा इंडिया तीनू के सहमति में एकटा सरकार बनलै। तखन मोहन शमशेर भेलै प्रधानमंत्री, बीपी कोइराला गृह मंत्री भेलै। और ओ सरकार बेसी दिन नहीं चल सकलै, ओकर बहुत कारण सब आबै, ओते कारण में नहीं जायब। बीपी कोइराला रिजाइन कर देलखिन, ताहिके बाद में आंदोलन फेर शुरू भेलै। मूलतः जखन त्रिभुवन एहिठाम से इंडिया गेलखिन, हुनका भागऽ पड़लै, शरण लेलखिन इंडियन एम्बेसी में। तो हुनकर ई रहे महायुक्ति जे देश में जनता द्वारा चुनल प्रतिनिधि द्वारा संविधान सभा के चुनाव भऽ के संविधान सभा द्वारा संविधान बनक चाही, लेकिन वो अहाँके संभव नहीं भेलै। विभिन्न आंदोलन भेलै, ताहिके बाद में अहाँके की कहै छै जनवरी 7 साल में सशर्त आंदोलन भेलै, ताहिके बाद में ई सरकार गिरलै। तब फेर 14 साल में सत्याग्रह आंदोलन नेपाली कांग्रेस करके ओना संविधान सभा के चुनाव नहीं भऽ सकलै। अब राजा महेंद्र अहाँके पार्लियामेंट के चुनाव करबै, 109 सीट में 74 सीट नेपाली कांग्रेस के एलै 2015 साल में। तो एकर मूल बात छलै जे बिना प्रजातंत्र के एहि देश में जे नागरिक अधिकार, मानवाधिकार, या विभिन्न जे सार्वभौम सत्ता एकटा आदमीमे छलै राजामे से जनतामे ट्रांसफर होइ, तऽ ट्रांसफर करऽके लेल जनताके सार्वभौम सम्पन्न बनाबऽके लेल तऽ लोकतांत्रिक अधिकार चाही नहीं। तऽ वही अहमियत देख के की कहै छै नेपाली कांग्रेस अहाँके संघर्ष कलके ताहिके बाद सरकार। ई राणा शासन के समय में जे केहन नियम कानून सब रहे, अगर अखन जे स्मरण करै छी तऽ ओ केहन छै जे ई अपने के प्रजातंत्र जखन जे एना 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 छै कि राणा काल में तो ओकरा निरंकुश शासन रहे, हुकमी शासन रहे, जे राजा के हुकुम होय सएह कानून रहे। मुख्य कानून अहाँ सुनने हेबै, बुढ़बा सब कहै छै लोक सब जे राणा टाइम में मुख्य कानून रहे। ताहि दुआरे राणा के विस्थापित कऽ के जे लोकतंत्र स्थापना होय, संविधान सभा से संविधान बने, ओ नहि भऽ सकलै तऽ लोकतांत्रिक पद्धति द्वारा अहाँके चुनाव भेलै, ताहिमे नेपाली कांग्रेस 2/3 से बेसी बहुमत लड़कै। ई नेपालमे प्रजातंत्र एला के बाद प्रमुख उपलब्धि अपने की देख रहल छी? कतहु पहिले सिविल राइट्स होइ छै ने, से बड़का चीज होइ छै। जब प्रजातंत्र स्थापना होइ छै तऽ विभिन्न पार्टी सब तऽ अहाँके बहुलवाद छै, विभिन्न पार्टी सब छोट नम्बर सब पार्टी सब के इलेक्शन लड़ै छै। निर्वाचन जे होइ छै, आवधिक निर्वाचन, जे कोनो सरकार बनै छै, जे पार्टी के सरकार बनै छै ओकर जे अहाँके सिद्धांत छै, ओकर विचार छै, है ना, ओहि अनुसार के की कहै छै कार्य पद्धति सरकार अपनबै छै आ जनता के विकास के लेल आगाँ बढ़ै छै। ई वर्तमान समय प्रजातंत्र की सबसँ पैघ चुनौती की बुझा रहल अछि? हमरा लेल प्रजातंत्र के बाद में गणतंत्र लोकतंत्र है ना, ताहिके बाद में अहाँके की कहै छै एकटा नया संविधान, संवैधानिक लोकतंत्र खत्म भऽ गेलै आ संगे लोकतांत्रिक गणतंत्र स्थापना भेलै। और हम देखलियै जे अहाँके विकास के गति जे हमर अहाँके लगभग 71 इयर्स हमर एज अछि, ग्रेजुअली विकास होइत गेलै। सबसे बेसी हम देखलियै एकटा संघीयता के गुण, संघीयता के प्रतिफल, जे गाम घर में न बाट छलै, न घाट छलै, न अहाँके स्वास्थ्य चौकी छलै, न स्कूल छलै, मतलब 46 साल के बादो स्थापित नहि भेल छलै, विकसित नहि भेल छलै। हरेक गाँव में थाल अहाँके मिलित। अखन जाउ अहाँके संघीयता प्राप्त भेला के बाद में जेना बुझाइ छोटका शहर जकाँ गाम भऽ गेल छै, थाल नहि भेटत, स्कूल देखबै अहाँके की कहै छै बिल्डिंग बनि गेलै, स्वास्थ्य चौकी सब बनि गेलै। कृषि में सेहो पहिले से बेसी तात्विक अंतर नहि छै, एहि बात से हम संतुष्ट नहि छी। कृषियों में कमे रूप में भेल लेकिन विकास भेलै। अहाँ जाउ अखन गाँव में ब्यूटी पार्लर मिलत, एकटा उदाहरण दै छी, पहिले लोक टॉट अबै छलैए, अहाँके सैलून भेटत, बड़का बड़का कपड़ा के नम्बर दोकान सब भेटत, अहाँके की कहै छै रड छड़ के दोकान सब भेटत नहि। तऽ अखन ई लोकतंत्र अयला के बाद में खास के गाम के विकास बहुत रास विकास भेलैए और होइत रहतै। ई जेनाकि अपने के खास कऽ कऽ जे ई प्रजातंत्र के जे एबाक अवसर में अपने सब केहन योगदान सब छै एहिमे, आ खास कऽ अपने के पार्टी के होइ, अपने के अगर कहल जाय व्यक्तिगत तऽ? नहीं, अहाँके लोकतंत्र के लेल सैकड़ों हजारों आदमी अहाँके शहीद भेलै, शहादत प्राप्त भेलै, बहुत के अहाँके संपत्ति जब्त कयल गेलै तत्कालीन सरकार द्वारा, बहुत अंग भंग भेलै। स्वाभाविक छै जाहिठाम अहाँके संघर्ष होतै, लड़ाई होतै, तऽ ओहिमे युवा सबके अहम भूमिका होइ छै। हम अहाँके करीब 31-32 साल में कॉलेज में रहे, अखन ने लोकके पद चाही, पैसा चाही, आदि चाही, ओहि टाइम में तऽ घरोसँ निकालि दै लोकके। तऽ युवा सब हमसब हमरा सबके दिमाग में ई रहे जे नेपाल विद्यार्थी संघ के आदमी लोकतंत्र स्थापना होतै तभी विकास हेतै। तऽ ओहि टाइम में तऽ कोइ नहि सत्ता न भत्ता न पद, लेकिन एकटा बात है हमरा सबके सन युवा सबके दिमाग में रहे जे लोकतंत्र स्थापना होइ, पहले लोकतंत्र स्थापना होतै तभी विकास होतै, तभी समृद्धि हेतै, तब देश उन्नतशील होतै। वही बात लऽ कऽ हमसब अहाँके जीवन आ जवानी एक किसिम से बिता देली लोकतंत्र के। माने 6-7 बेर जेल गेलहुँ, पुलिस के पिटाई खेलहुँ, हमरा संग हम ही नहि बहुत एहन युवा सब छलै जे संघर्ष कऽ कऽ बलिदानी दऽ कऽ अपन अहाँके खून पसीना सँ लड़ाई लड़िके ई अखन के जे व्यवस्था छै से प्राप्ति करने छै। जेना अखन के आंदोलन सबके अगर स्मरण कयल जाय, अगर जेना अहाँके ई 2063 के कयल जाय तऽ, लेकिन ओहि काल में जे प्रजातंत्र के राणा शासन काल के 2000 अगर बात कयल जाय 2007 साल के अगर जे अपने के आंदोलन के, तऽ की ओहि आंदोलन में अपने की फर्क देखै छी, ओहि समय के आंदोलन के महत्व की छल? एना एना छै कि प्रविधि के विकास होइत गेलै ने, इवोल्यूशन के सिद्धांत जे सेल्फ की कहै छै डेवलपमेंट होइत रहै छै। आब राणा काल के बाद 7 साल के बाद 15 साल के बाद 46 साल के बाद के बाद में अखन जे एकटा स्टेज पर हमसब आयल छी, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र। अब गणतंत्र कोई हमर बाबा सब कहथिन रे तो सब राजा के हटा देबी, जब लड़ित रहे हमर बाबा छलखिन ग्रैंड फादर, तो सब मंगनी में जान गमबै छै तो राजा के हटा देबी, तो यहाँ हमके नहीं लोकतंत्र रहते रोजो हटते हैं राजा हट गेलै। ओ परिकल्पना हमसब कहने रह गए। आई जनता के बेटा प्रथम राष्ट्रपति यही जिला के राम डॉक्टर रामवरण यादव प्रथम राष्ट्रपति बेटा, तो ई जनता के शासन छै। आब एहिमे बात की छै, कतबो नीक अहाँके 12 अक्षर में संविधान लिख देबै, ओकर काज करऽ वाला एजेंट कहू एक किस्म से, जे काज करऽ वाला आदमी ओ अहाँके 3टा चीज नहीं होते नेता में, या काज करऽ वाला ऑनेस्टी, डेडिकेशन, मोरालिटी, ई पॉलिटिक्स में जरूरी छै। अहाँ सही बात कहब तऽ एकर अभाव अखन देख रहल छी। हरेक आदमी के सत्ता चाही, हरेक आदमी के पैसा चाही, हरेक आदमी के पद चाही, तकर ओहि 3टा चीज कहलहुँ ने, ईमानदारिता, नैतिकता आ प्रतिबद्धता, एहि 3 चीज के हम अभाव देखै छियै अखन अहाँके राजनीति में। खास कऽ जकरा पाइ लए कैंचा छै, पैसा छै, अहाँके प्रॉपर्टी डीलर से लऽ कऽ जे अहाँके मैन पावर से लऽ के जे पैसा वाला सब छै, सेहे मात्र पार्टियो सब में हावी भऽ रहल छै, ओकरे टिकट मिल रहल छै। तऽ ई अहाँके दुर्गुण छै। एहि दुर्गुण के अहाँके चीरऽ पड़तै। अखन जे छै से उसी सबके निर्वाचन प्रणाली एते महगा भऽ गेल छै, एतऽ कोनो ऑनेस्ट आदमी जेकर जमाधारो छै मानि लिअ, आ ओकरा पार्टी टिकट देतै तऽ ओकरा लेल संकट छै, ओ नहि जीत सकैए। क्वालिटी भेला के बावजूद भी जे छै से ओ आगाँ नहि आबि सकै। हँ, तऽ ई अहाँके किसिम से अहाँके की कहै छै, नीक बात नहि छै। ओहि संघर्षक समय में सबसँ पैघ चुनौती अपने के लेल की छलै? हमरा लेल? हँ, सबसँ पैघ चुनौती जे अगर स्मरण कयल जाउ ओहि समय के अखन ओहि क्षण के तऽ? पहिने किछु देर हमरा अहाँके कनि तकलीफ भेल, ओना हम खाता पीला घर के आदमी। हमरा सबके गाँव में महाजन के बेटा कहै छै। जब हम अहाँके क्लास के फर्स्ट विद्यार्थी रही, घर में अपेक्षा रहे जे ई डॉक्टर बनते, बाप माय के होइ छै ने डॉक्टर बन के पैसा कमायत। वास्तव में हम दरभंगा पढ़ैत रहे बायोलॉजी लऽ कऽ, हमर फाइनल ईयर रहे, सब परीक्षा देने रही, पढ़े में तेजे रही। फाइनल परीक्षा शायद बोटनी के रहे, हमरा याद अछि। तखन आंदोलन शुरू भऽ गेल रहे इंदिरा के विरुद्ध में। नाका नंबर 6 में 5 नंबर मरवाड़ी कॉलेज में हम पढ़ैत रही, पकड़ा गेल, परीक्षा छूटि गेल। छूटि गेल तऽ सारा सामान एहिठाम छोड़ि के हम जनकपुर गेलहुँ। एक साल घरे बैस के 1 साल 32 साल में एहिठाम आई ए में एडमिशन लेलहुँ, साइंस के विद्यार्थी। ओहि टाइम में घर से हमरा एक किस्म से सब बहिष्कार कऽ देलक। हमरा लेल जे चुनौती भेल बहिष्कार कऽ देलक। अब लोग के अपेक्षा रहे डॉक्टर बनत पैसा कमाबी, तऽ किछु नहि केलक, बिगड़ि गेल। एक किस्म गाँव भर के लफ्ज होइ छै, शब्द होइ छै। हम महेंद्र मधुकर के नाम सुनने छी। करीब 1-1.5 वर्ष हुनका घर में ट्यूशन पढ़ा के तब एहिठाम हम एडमिशन लऽ के एहिठाम की कहै छै आर आर कैंपस में पढ़ाई शुरू करलहुँ। तब संघर्ष में 32 साल में रहलहुँ आ 33 साल में जेल पड़ि गेलहुँ। 33 साल में एकटा घटना बीपी के आबक रहे राष्ट्रीय मेल मिलाप नीति लऽ के जेल में। हमरा सबके नेता विनय जी ओहिठाम रहथिन। हुनका दिमाग में की अरे हमरा 8 आदमी रहे हमसब, हुनका बात के नेता सब, जे बीपी कोइराला आबऽ से पहले एहन छात्र आंदोलन एहि देश में कऽ दी जे पूरा देश में कहके मतलब आंदोलनरत भऽ जाय, जे बीपी कोइराला 7टा सजाए रही फांसी देबऽ के, जे ई सरकार नहीं दऽ सकै। हमसब शुरू केली, लेकिन पुलिस दमन कऽ देलकै। विमल जी पहले पकड़ा के जेल गेल, बाद में सब आगू में गेली। अब एक अलगे कहानी छै। हम कल्पना करू 8 आदमी में 32 टा घुंघारी के डंटा होइ छै ने पुलिस के, ओ तोड़ि देलकै। हमरा सबके पीटैत पीटैत। अब बहुते कहानी छै, ओहिमे गणेश तिवारी वगैरह हमसब रही। जेल में गेला के बाद में अपने से नहीं उठे। तऽ तेहन अवस्थामे हमसब राजनीतिक अहाँके प्रजातंत्रके लेल लड़लियै, अपन जीवन, अपन पढ़ाइ, अपन कोनो चीजके नहि परवाह कऽ के। ओ सबके अखनो तक जे छै से कल्पना कर रोक अबैत हेतै। हाँ हाँ, छै जेना कि जे प्रजातांत्रिक सेनानी सब जे जे शहादत भऽ गेल छथिन, हुनका सबके जे शहीद परिवार सब छनि, खास कऽ कऽ इम्हर कतेक आदमी जे छै ओहि समय में अपने के प्रजातंत्र सेनानी मतलब भऽ गेल छथिन? नहि, बहुत के तऽ अहाँके एना छै कि कनिका नेपाली गाँव से कमजोरी छै, हम कमजोरी कहै छी, हमरा सबके करक चाही, नहि कऽ सकलियै। अपने बात हम कहै छी या आओर नेता सब हमर सब छथि, कम से कम 7 साल से अखन धरिके जे लोकतंत्र के लेल, प्रजातंत्र के लेल लागल व्यक्तित्व बहुत के देहांत भऽ गेलनि, बहुत अखन जिन्दा छथि, तऽ हुनकर खोजी खबर करके एकटा की कहै छै हुनकर इतिहास, पार्टी के इतिहास तऽ भेलै, व्यक्तियों के इतिहास होइ छै। जेना एहिठाम सरोज प्रसाद कोइराला, महेन्द्र निधि, रामनारायण मिश्र, निर्गुण यादव आदि इत्यादि जते सबके सम्बन्ध में एकटा कम से कम लिखित इतिहास कांग्रेस के रहक चाही, ताहिमे हमसब पाछा छी। जेना अपने सभा में हाउस में बात मतलब उठेबाक चाही, आ ताहि पर से अपने जे मंत्री छलै भौतिक पूर्वाधार मंत्री, ओहू समय में जे छै से ई खोज कऽ कऽ कमती में अपना तरफ से किछु पहल करना जरूरी। अब नहीं, नहीं, हम सब एना छलै कि किछु आदमी सबके कहबो गेलियै अहाँ करू, हमरा सबके जे आवश्यक लोग सपोर्ट होतै हम सब करब, लेकिन नहि कऽ सकलै आदमी, कोनो बड़का बात नहि छै। आ प्रजातंत्र सेनानी सब हमरा सब ओमर नाम जनै छी, शशधर चौधरी मरि गेला, नारायण शाह, कमलाकांत चौधरी, हमरा ज्ञान एकटा छै जे झपसी मंडल कोइ नहि जानै छै, ओ बादमे कहलथि, ओ अहाँके गेल रहै हंसाधीश ऑफिसमे जे छै जलेसरमे 14 सालमे भद्र अवज्ञा आन्दोलनमे। तऽ एहि सबके कलेक्शन कऽ के एकटा कम से कम प्रेरणा मिलतै आबऽवला जे संतति छै। तहिना शहीद सबके जो स्मारक बने हुनका सम्बन्धमे कोनो आन, जेना महेन्द्र निधि मिथिला सांस्कृतिक केंद्र छै, तहूमे हमसब पाछू छी। हम नेता सबके कहै छी, हमहूँ छी ओहिमे संलग्न, कम से कम हुनका सबके काल्हि पूछतै जे अरविन्द ठाकुर के छलखिन, दुर्गानंद झा के छलखिन, जकर पूछो को अलिखित इतिहास भेलै आ लिखित रूपमे ताहिमे हमसब पाछू। ओना भौतिक पूर्वाधार मंत्री भेलाके हम 6-7 जगह हम पाइ देलियै। जेना हम छी साहित्य, मैथिली साहित्य और कला संस्कृतिके अनुरागी छियै। मैथिली विकास कोष देखै छियै, ओ हमरे टाइममे 8 करोड़ रुपया ओहिठाम गेलाके बादमे एखन एहि एतऽ की कहै छै गंगा घाट अथी गंगा सागर पर अखनो 8 करोड़ रुपया छै। हमरा बुझाइ जे नेक्स्ट मंगल बुध से किछु सामाजिक विवाद छलै, हमसब ओकरा सॉल्व कऽ देलियै। ओहो 8 करोड़ के लगभग 8-8.5 करोड़ के रामनारायण मिश्रा के नाम में एकटा स्मारक आ ओकर बिल्डिंग बनि रहल छै। तहिना अरविन्द ठाकुर के अखन तक स्मारक नहि बनल छलै। हम भौतिक पूर्वाधार मंत्री भेला के बाद हुनकर एकटा 40 लाख में समथिंग हुनकर स्मारक, जकरा जे स्मारक के शेर माननीय शेर बहादुर देउबा जी हमरा सबके पूर्व प्रधानमंत्री उद्घाटन करी। तहिना दुर्गानंद झा के एतऽ अहाँके राजस्व नेपाली तऽ पत्रकार छलखिन, ओ तऽ महान पत्रकार कहल जाइ छै, हुनके इनिशिएशन में हम पाइ देली जे हुनकर की कहै छै स्मारक मूर्ति खड़ा भेल छै। तहिना अहाँके की कहै छै बजरंग नेपाली के फादर छलखिन हम गणेश नेपाली, ओहिठाम 60 लाख रुपया देने छै हुनकर की कहै छै स्मारक मूर्ति वगैरह सब बना के आरो आरो जिला में देने छै। तऽ एहिमे नेपाली कांग्रेस के अहाँके जब पद पर चलि गेल तऽ ध्यान नहि रहल जे शहीद के बदला बदल चलते, जे अहाँके की कहै छै आन्दोलनकारी के चलते आइ जे जगह पर हमसब छी तऽ प्रथमतः स्मरण करनाइ हुनका सबके छै। ताहिमे नेपाली कांग्रेस के आन पार्टी से कमजोर अवस्था छै, ओकरा हमसब फेर छलफल कऽ कऽ लिखित इतिहास होइ छै सेहो और अलिखित जेना भेलै स्मारक कार्यक्रम सब सेहो अपने समन्वय छलै अन्य साल सब, लेकिन आब देख रहल छी कि जतेक समय बीत रहल छै ओतेक जे छै से देखै छी जे अपने सबके जे कार्यक्रम सब तेहन भऽ कऽ नहि भऽ रहल छै। लेकिन नेपाली कांग्रेस पार्टी जे प्रत्येक वर्ष ई प्रजातांत्रिक दिवस के बड़ा धूमधाम के साथ जे छै से मनबै छलै, तऽ ओ नहि देख रहल छी आब, से कारण की भऽ सकैत अछि? आब अहाँके किछु वर्षसँ सम्बन्धित सरकार मनाबऽ लगलै प्रजातंत्र दिवस, जबकि पार्टी सबके मनबक चाही। अहाँके बात ठीक अछि, ओ अहाँके पातर भऽ गेल छै, मनेबो करै छै बहुत। अखन ओकर इनिशिएशन जे पहिले जिला विकास रहै तऽ हमसब मनबियै, हम जिला विकासके सभापति भेल आदमी छी। आब सरकार तरफ से एकर केंद्रों में देखबै गणतंत्र दिवस प्रजातंत्र दिवस में अहाँके की कहै छै राष्ट्रपति वा प्रधानमंत्री सबके सहभागिता होइ छै, ओ सब मनाबऽ लगलै। लेकिन पार्टीके धर्म होइ छै एकरा मनाबऽके चाही, ताहिमे अहाँके बात ठीक अछि। एकरा कोन रूपसँ अपने चाहै छी जे एकरा मनाबे अथवा आइ के दिन के जे छै स्मरण कयल जाय, से केहन आशा बोकने छै दिन में? एकदम मनाबे छै जी। हाँ, अहाँ मनेबै, मीडिया में एते आइ काल्हि तऽ अहाँके की कहै छै एहि युग में सबसे महत्व मीडिया के छै। सामाजिक संजाल से लऽ कऽ अहाँके विभिन्न प्रिंट मीडिया वगैरह सब, सी टी वी वगैरह सब, कम से कम ई मनाला के बाद में अखन के जे बात सब छै जनचेतना के रूप में ओ सब इतिहास के बुझते, बुझला के बाद में ओकर की होते राष्ट्र प्रति, देश प्रति, जनता प्रति डेडिकेशन होते। आदमी सोचते जे एते शहीद सब भेल छै जे अपन जीवन बलिदान देलकै, तकरा प्रति हम आस्था बढ़। आजो दिन में केना नव पीढ़ी अपने के बुझते? आइ के दिन में स्कूल सब देखे छै विदा कऽ दै छै, जे आबऽ वाला पीढ़ी केना बुझते जे एहि देश के लेल एतेक व्यक्तित्व जे शहादत भऽ गेल, आइ के दिन में एहि चीज के प्रकार के स्मरण कयल जाइ छै, एना में केना बुझते आबऽ वाला पीढ़ी? नहि बुझि सकैया ने। आब एना छै प्रदेश सरकार सम्बन्धित निकाय छै ओकरा सबके आब पालिका सबके सेहो मनाबक चाही। आ सरकारी निकाय हम तऽ कहबे केलहुँ, सरकारी निकायके अपन काम छै, लेकिन पार्टी सबके मनबक चाही। अखन तऽ हमरो नहि इन्फॉर्मेशन हमर पार्टी मनेतै कि नहि मनेतै। ओना ओहि एकटा कार्यक्रम के हम चीफ गेस्ट छियै 1 बजे, ओहिमे हमसब मना लेबै। तऽ एहिमे अहाँके कमजोरी छै, एहिमे स्वीकार करै छी। आब अपना सब कार्यक्रम के अंत दिस आयल छी। हमसब जे जेनाकि अखन जे वर्तमान सरकार सँ ई कार्यक्रम के लेल किछु अपेक्षा सेहो अपने केने हेबै जे अथवा आबऽ वाला दिन में जे कोई भी अगर ई मध्य प्रदेश के सरकार होय आ तब समग्र नेपाले में अगर पकड़ के ई बात के चली तऽ कोन रूप से चाहबै जे अपने ई प्रजातांत्रिक दिवस के लोक बुझे समझे? कहि देलहुँ मनायल जाय एकरा, की हरेक स्तर पर मनायल जाय। इंडिया में गणतंत्र दिवस 26 जनवरी पार्टी को अभी बुझे 15 अगस्त जे मनबै छै, जे हमरा बुझाइ ओहिठाम एते डेडिकेशन है लोक सबके, स्कूल स्कूल में कॉलेज में विभिन्न संस्था सब मनबै छै। अहूठाम जे अहाँके जे NGO सब छै, जे नॉन गवर्नमेंटल ऑर्गेनाइजेशन छै, पार्टी सब छै, ओकरा सबके मनबक चाही। स्कूल में मनबक चाही, कॉलेज में मनबक चाही, विभिन्न संस्था सबके मनबक चाही। तऽ ई कल्चर एहिठाम अहाँके इंडिया जकाँ नहि छै, तकरा हमसब आगू बढ़ाइ। कोन कारण लै छै? राजनीतिक कारण तऽ नहि लै छै जे पार्टीगत हिसाब से तऽ जोड़ि नहि दै छै की होइ छै? कोनो चीजके शुरुआत होइ छै आ ओ जे शुरुआत होइत गेल तऽ ओकर वॉल्यूम बढ़ै छै, आ जखने अहाँ छोड़ि देबै तऽ वॉल्यूम कम भऽ जेतै। जी, आज ई प्रजातांत्रिक दिवस के अवसर में अपने किछु संदेश छोड़ऽ चाहि रहल छी कार्यक्रम मार्फत? नहीं, हम खासकर नेपाली कांग्रेस के साथी लगायत अन्य पार्टी के साथी सब संपूर्ण की कहै छै जे जनता से अनुरोध करबै जे ई प्रजातंत्र दिवस पर सब कोइ सहभागी हो, नंबर 1। नंबर 2, प्रत्येक सरकार के काजे छै जे जनता के पक्ष में जनता के हित में काज करी, एकदम निरपेक्ष भाव से काज करी, से हम कहबै छै। बहुत बहुत धन्यवाद देव चाहब अपने के। हिनका धन्यवाद देव चाहबन कि एतऽ जे आज दिन में आबि कऽ अपन दू शब्द जे हमरा सबके कार्यक्रम में ई प्रजातंत्र के दिवस के बारे में राखि देलखिन हँ, जे कोन राणा शासन केहन समय रहे ओहि टाइम के स्मरण अखनो करै छै तऽ जे शहादत देने छथिन अपन ओहि समय में जे अपन आंदोलन में सहभागी भेल छथिन, जे हुनकर भूमिका रहनि, तऽ ओहि समय के अखन अगर कयल जाइ छै स्मरण तऽ अखनो जे छै से भय लगै छै। तऽ हिनका धन्यवाद देब चाहब। आ ई कार्यक्रम से जे छै से हमहूँ विदा लेब। नमस्कार। नमस्कार।